बहुत भऽ गेलौ। आइ के बाद तोरा दुनू के एगो रुपैआ नहि देबो खाय लए। हम जतऽ ड्यूटी करै छी ओते हम लऽ जाइ छी बॉर्डर पर, ओते पर हम दुनू प्राणी रहब, तू दुनू अपन ढेला फोड़ फोड़ खइया। चल लऽ चलि जेतै तऽ पाइ कौड़ी नहि देतै। गोर लगै छनि बाबूजी, छोड़ दे। गोर लगै छै? गोर तऽ तोहर हम पकड़ दै छी तऽ गोर कथी लगै छै गै? आँय, कथी गोर लगै छै? आँय, आइ तऽ दू टुकड़ा कहिए टा देबो हम। आँय, बाप रे बाप। आँय, देखै छी। आब दहेज मांगि कऽ देबही बापसँ? बाप रे बाप, मारैत मारैत हाथ दुखा जाइया। आ गई गई, भगवान कथी के बनेने छौ? पत्थर के, पत्थर के बनेने छौ? हैं? बाप के फोन कर, माय के फोन कर, दादा के फोन कर, खर खानदान जते छौ सबके फोन कर, बुझलही? लेकिन हमरा रुपैआ जे छै से एकदम टाइमसँ पहुँच जायके चाही। बड़ दिन भऽ गेलो। आ नहि तऽ जेना पाइके जे छै से ब्याज होइ छै ने, चक्रवृद्धि ब्याज चलै छै, तहिना मारिओके चलै छै हमरा लग। हँ, ककरो एहि छापर मारू। हँ, पुछलियै या? हँ। कथी कहलक? किछो नहि, दऽ देत, दऽ देत। ओ, भाड़ा टारे वाला गप? हँ। की? हँ हँ। के? हँ, तऽ सुन ना। सुन ना, कर्जा नहीं ने मांगे छियै। बेटा हमर फौजी छै, ओकरा पोसऽ में, पालऽ में, पढ़ाई में, लिखाई में, नौकरी दियाबऽ में, मतलब समझही तऽ हमरा लाखों रुपया खर्चा, केतना लाख खर्चा भऽ गेलै। 10 10 ठाम इंटरव्यू में जाइ छलै, 20 20 ठाम जाइ छलैया, हजारक हजार 50 रुपैआ जगह से तऽ बियाह के बातचीत भेलै, जाहिमे की मती तोहर बाप मारि देलकौ, जेतबा पाइ पर हम कऽ लेली, ओहू में से जे सकारल छौ से नहि दऽ रहल छौ। अजय माय, अहाँ तऽ के औरत छी, अहाँ तऽ कम से कम समझ सकै छियै माय। सुनि ना लेलही ना ना? ये तोहर भाई हो तो पंजाब आ लुधियाना कमाई के बड़ा पे बेचैत होतो। पता बुढ़वा तो नहीं बात बीच में, तोरा तोरा कहै छियौ, टुक टुक नहीं बाजल कर हमरा बीच में। हाँ, लुधियाना दिल्ली कमाइत होतो, बर्फ डुगडुगी बजा के बेचैत होता, तो तोहर माय बाप कहैत होतो हमरा 5 लाख चाही। आँय, एक एक पाइ नहि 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 होता। आगे हमर बेटा जानै छै, एकटा फौजी छी, बुझले? पाइ कौड़ी के साथ साथ ओकर इमेज देखै छै, दुनिया सलाम करै छै ओकरा, कियाकि ओ धरती माता के रक्षा करै छै। उठ, ए, भारत माता के रक्षा करै छै। तोरा की बुझाइ छै गे? तोहर बियाह भऽ गेलौ सेहे बहुत बुझ हमरा बेटा से न तऽ तोरा हम सोचली चल कोनो बात नहीं, घेघ नहीं लटकल छी की कार्य गोर तऽ भगवाने छथिन, तऽ राख लेलियो। कम से कम जे बात छै हे। से तऽ दऽ दे। अरे तोरा से थोड़े बियाह केलहुँ बेटा के, हम तऽ रुपैआ दुआरे बियाह। तोरा कहलकै सुनल हमरा कन्या बेटा के तऽ करितहुँ। उझिल के दैत रहल। हाँ। कोनो बहुत पोता पोती किया नहीं देते? बेटा हमर आर्मी में। हाँ, हमरा बेटा के नहीं देते जब जकर बेटा बड़ा बेटी छी, पापड़ी बेटी, तकरा देते? अरे, घर में गई। औरत के हाँ मान सम्मान नहीं छै, और भी रहने के कोन फायदा? तोरा अच्छा, सुन ले ना, आरो तो ने ले ले पीट। ना ना, नहीं हेतै, नहीं ना, नहीं ना, डाँट पर हैं? लास्ट में कहि रहल बाप रे छियौ, बाप। जल्दी कर, फोन कर, कही कतऽ से कर्जो में कर्जो महाजन लेके पाइ पठौतौ। पाइ छोड़ दै छी, नहि कहै छै। ना, ना, हाँ। ई जे हल्ला करै छौ हाँ। से बेसी हल्ला नहि करऽ दही, अगल बगल के लोग सब जे सुनि लेतौ। मनसा तो तऽ ओकरा कुत्ता बिलाइ जकाँ दौड़ा दौड़ा मारबै तऽ चिचियतै नहि। मुँह जात जात के मारबही ने, ओकर दिमाग अपने ठिकाना लागि जेतै, बुझले? नहि नहि, ठीके कहली। जल्दी कर, जल्दी। तोही इलाज कर। हाँ, हमरा बुते नहि हेतौ बाहर। जाइ छियै, कते दिनसँ समाद भेजै छलै जे अबै लए, नहि गेलियै हम। जाकऽ भेंट कर। सुनू। हमहूँ तऽ अहें लग जाइ छलहुँ। हमरा लग? हाँ। कोन काम छलै हमरा से? कोन काम भूलि गेलियै? हे रे बा। की भूलि जे गेलियै? मुसीबत मे रहियै, हॉस्पिटल जाइ छी आ 5000 टका जे लेलियै हमरा से, हाँ। ओ कहिया रिटर्न करबै? अरे तऽ कहिया रिटर्न करबै तऽ ओ तऽ चारिमो दिन आबि कऽ बजने रहियै हमरा दरवाजा पर, तऽ कहने रहियन कि नहि अहाँ जे भूलि जाइ हमरा छियै। दऽ एखने कहै छियै। जा तऽ कथी कहिए तऽ ओहि दिन कहबे केलियनि सब दिन ओकर रामायण कथा हम नहीं नहीं छियै। हम रोज रोज ताके रखल हन दूरा पर जाओ तऽ हम सब नहि गाँव में लोक के हाँ? लै छियै लै तऽ छियै लेकिन दै कहाँ जानै छियै दै तऽ अहाँ? अहाँ जे लै छियै तऽ अहाँ दऽ जानै छियै लोक के अपन टाका हम केकर रखने छियै? हम केकर रखने- ककरो रखने छियै? ओहि दिन देखै छियै फेकना काका संगे लोहा लड़ाई होइत रहै लोहा लड़ाई ओतऽ अहाँ लेलियै हमरा हम हुनका से लेला हम जेबै हुनका से हम अपन पाइ कहाँ कहै छी लेला हम हुनका से लिअब तऽ कते दिन भऽ गेल बियाह दो चक्रवृद्धि बियाह जोड़ देब अहाँके अच्छा अहाँके बियाह बियाह देब जोड़ कऽ तहन लड़ो बैठ कऽ तब लड़ो बैठ के दौड़ दौड़ के घर बजा छै अखन तक अहाँके दै के मन नहि करे पैसा दौड़ दौड़ कऽ खाली ई कोई तरीका है नखरा के तरीका हम जतऽ जतऽ हाँ? जइयो फेर नहि मौका मिलत की? अथी करे काली दीदी चुपचाप पैसा एने से घर पहुंचा दियो नहीं तो ला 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 हो हो बुढ़वा हो सुना सुना देखे में तो बड़ा लगे छै कि शरीफ टाइप के एकदम बड़ा शुद्ध आदमी अपना पुतोह के जे मारे छै को शर्म नहीं होय है हैं अरे हैं कारी कर लुठवा पहिले ए। तऽ भाषा के सुधारि ले है बुढ़वा एहिमे बुढ़वा बुढ़वा जे करै तऽ छै कथी कहै बाबा गोर लगै छी है तऽ गोर बाबा लगै छी। गोर नहि लगै छी तऽ से नहि कभी तऽ कथी लगतियो रहे करी लेकिन हैं? स्टाइल चलन है तें नहीं लगै आ छी दोसर बात हैं हम अपना पुतोह के गर्दन काटि दिए माथ छील दिए या पीटिए मारिए हैं। हाँ तोरा घर में किछु मांगे लए जाइ छियौ हमरा घर में किया मांगबा आ हमरा घर में मांगबा से डर नहीं होय हाँ हम ई कहै छै कि अपना पुतोह के जे मारे छै आ कुछ भाव जेतै तऽ फंसबे हम आर न हो तू गाँव के आदमी हम फंसबी नहीं फंसबे हम तऽ नहि नहि मारि देबै तोरा फंसा देबो हाँ तऽ हम- नहि नहि हम ओहिसँ मारि देबै पहिले हम तोरा तोरे फंस- मारि तोरा देबो। जे करऽ के हेतौ ना से कऽ लिहऽ हाँ जो पूरा गाम वाला के कहिए सेहो देख लै छियै जोला कहिए भागला हाँ। कि नहि भागला जाइ छियै भेंट कऽ अबै छी कते दिनसँ कहै छलै जे किया ना आबै छथिन देखै छी जा कऽ कनिया की करै छी नहि किछु करै छी केना मधुआल कैला छी की भेल आँय? कथी भेला कहू ने बैठथिन ने हम तऽ बैसते छी की भेला नहि किछु भेल मंगला बुआ फोन तर कऽ कऽ बात तात कहलथि हँ कथी लए सेहकै तरह बात तऽ बर्दाश्तो करती रहे बुझती रहे चल भाग बाहर भीतर छै तऽ मरद कोनो बात सुनै छै तऽ बात कहै तऽ की भेला कथी लए कानै छी नहि कानू चुप भऽ जाउ एहिसँ नीक तऽ भिख मंगा हाथ धरा दितै हमर माय बाप तऽ हमरा संतुष्ट होइते रहे लेकिन नौकरी करि तऽ भीख मांगे जाइ छी आ ई कटोरा देलक भीख मांगे ला दुख होइया ई घरमे आ एहि घरमे दुख होइ दुख होइया अहाँके देखी तऽ एना किया बाजऽ लगलखिन ना कनिया घर चलि अहाँ गेलै, जे की दोसर भेलै? ओतऽ चौका लगा के बैस के आ दोसर के पुतोह के फदका सिखबै छियै ककरो घर में आग लगबै छी तऽ नीक काज करै छियै एहिमे अहाँ? घर में आगि लगबै के की भेलै जाहि घर में समाज सास ससुर नहि रहतै तऽ पुतोह लऽ केला जेतै चबूतरा बैसाबऽ लोक चबूतरा किया ने बैठल अहाँ बैठबै छियै तऽ बड़ नीक हम बैठलियै तऽ बड़ खराब ककरा पुतोह के मांग में राख हम गेल छलियै अपना पुतोह के ककरा मांग बेटी के में रे करे गेल दोसर के छलियै किया रे गाड़ि हैं? देबै? आब अनका के हम ना ककरो दुआरी पर थूक पका जाइ छियै दोसरा गाड़ि दियौ बुझलियै हमरा पुतोह के सिखेबै ना कम काज करू कथी सिखा अहाँके अंगना में थूक लगा जाइ छी हम हमरा अंगना में अहाँ नहि आयल करू अहूँ अंगना में थूक लगा एलियै कतऽ से समाज पठबै छलै ताहि दुआरे एलियै देखैत रहत जे हम सब ना तऽ एली गाँव में कि साफ से घुस गेल चुनली गे चुगली तऽ तू छै निकल चुगली, लबड़ी, नारद मुनि जकाँ ओकर झगड़ा ओकर झगड़ा ओकर झगड़ा ककरा साग भरि नून पड़लै ककरा मार के जल में नून पड़लै से पता करैत रहै छै लोक बारतो के ये हमर की बारत हम भर गाँव के बहुत प्रजापति के बार देबै हमर हाँ रह रह तोरा जका तोरा जका तोरा जका भीख मंगै छी ये तोरा जका भीख मंगै छी देखै छै चोरबा छिनरबा बेटा जन्मल छी हमरा बेटा जका ये चोरबा छिनरबा बेटा जका हमरा जका ये ये घर से खा ले जाए आ बेटा चलै छै शान से बेटा चलै छै शान से अपना लगे एगो गाजा पियै छौ एगो जुआ खेलै छौ हाँ? एगो जुआ खेलै छौ एगो गाजा पियै छौ जुआ खेलतौ हाँ? तोहर देखै जाओ एक साथी औलाद पैदा केने छै जो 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 औलाद कुत्ता जो निकल केने छै औलाद पैदा तोरा कहने ये तोरा कहने तोरा कहने भागा ना तो सौ तीन कह के भाई बा कटी बापा कटी भातरा चिबौनी कह के सात पुरखा के मुंह में हेक देबो गे इम्हर इम्हर दादी के जे सिखबै छलबै तोरा दादी की की कहै छलू से कहना हम अंगना में नहीं रहै छियै तऽ तू अपना दादी के आ नानी के बजा लै छै आ मौगी सब हमरा अंगना में पंचैती करत गे हमरा अंगना में पंचैती कर तोरा तोर तोर के मारबो। एना नहि तो जबरदस्त सुनत हिनके खोजै छलियनि हम बुझलखिन आ अङ्गनो गेल छलियनि अङ्गना गेलियनि ने एगो चीज कहत कोनो चीज जे होइ छै गाँव घरमे तऽ जाकऽ कहै छथिन लोकके मोछ फहरा कऽ बुझलखिन जे हम बड़का कहबैका छी आ अखन जे गेलियै ने अङ्गनामे एक रति कनिआँके तऽ हिनका समाद पठेने पठबै छलै जे कनि आबो तऽ भेँट कऽ लौथ गेलियै एक रति बैठबे केलियै हन सीधे आ ताहि लए हिनकर बुढ़िया ललिया जे छनि से हमरा 100 गारि पढ़लक आ बात कथा कहलक से बड़ नीक काम केलकै हन से पहिले कहू तऽ पुतोहुके मारै पीटै छथिन हिनकर अपन छनि नहि आ तहू लए समाजक लोक कहबे करतनि आ ताहि खातिर बुढ़िया जे हमरासँ लड़लै हन हम कनिया लगमे सिर्फ एक बैठबे नहि केलियै नहि हम किछु कहबो नहि हमर केलियै हन। कनिया जे छै आँय? ओना झगड़ा तगड़ा नहि करै छै झगड़ा करै छै तऽ हमरा अपने आप देखाई दऽ दै छै ओकर मुंह कान सबटा फूटल रहै छै अच्छा। हाँ तऽ तोहर तऽ मुंह कान फूटल नहि ओ, छौ हमर हैं? मुंह कान तऽ फूटल हमर कनिया केना झगड़ा केने हेता मुँह ओ तऽ कान गारि सीधे पढ़ल नहि छै आ छलै, चीर लड़ल दै छै आ जकरा चीर दै छै तऽ ओकरा ओदार दै छै से नहि पता हाँ। है जे आ, हमरा चपड़ा सन दै छियै घरमे दुपहर के जे छै आँ? ताक झाँक हे ताक झाँक करै लए हम जाइ है पुतोहु के अहाँ सब जरा- बेसी ककरो घरमे कोइ ताक झाँक है करै तऽ छै सुन ने आँ? हम अपना पुतोह के जरा दिए मारि दिए किछु जरा करिए दिए, हमर मारि बेटा के कनिया छै हमर पुतोह छै हमर घरवाली के पुतोह छै तोरा अच्छा। कलेज किया फटै हमरा छौ? किया करे फटत करे तऽ फटैया अहाँ के मारै सब प्राणी के छथिन। चुड़िया ना भागला जखन कि ओकर नहि बाप भागला? आयत आ हैं? पकड़ कऽ थुरत आ हे जेल में एक बेर देत सुना तखन ने बुझबै के जे होइ छै हेतै से। देखल जेतै बुझलियै आब नहि जइह नहि तऽ जाइ छै सिखा देबै और सिखा जे दिया एतै करो, ने सिखा कऽ कथी हँ भऽ तऽ जायत, गरम आँय? मार दे पर तऽ झेल जेतै हमरा गरम मार धा गरम पानि कऽ कऽ भात कऽ लेब एक हंडिया देह पर सौंसे बौह के उझेल घरमे लेब तऽ बौह के काल के सम्हारि लिअ से कहि दै चुगलखोर छी कही चुगला के बुढ़बा तऽ तू छै धरती सुनहरी अंबर नीला हो धरती सुनहरी अंबर बताब आते हो ओ चाचा सुना ओ ई ललिया ने हा हाँ ललिया ओकर पुतोह बुझला ई जे है हमर माय गेल छै तऽ हमरा मायो के गाड़ी देलकै आ ई दाँत वाली है चुगली काकी चुगली काकी, ओहो हाँ। गेल छलै ओकरो गाड़ी से उधेन देलकै कथी लए गाड़ी देलकै ओकरा? अरे ओ पुतोह के मारे पीटे है वएह बात कहलकै कि एना किया करै छियै कनि ठीक ठाक से रखियौ ओहि लए ओकर बेटा तऽ अथी फौजी में छै हाँ हो बाप रे, ओकर बाप, बेटा एते संस्कारी उ लड़का है जे नौकरी भऽ गेलै सब कुछ भेला के बादो जे है से पुतोह के दशा कऽ रहल है हाँ बुझो दिन राति सुते नहीं देता चाय चाय करता बुझो भरि राति झगड़े करैत रहै मारिते रहै ओकरा हाँ ई बात तऽ ठीक नहि भेलै इएह कहलियै हन जे कनि कुछ ओकरा सुधार में सुधार करे के बुझला अच्छा ठीक छै हम मिलै छियौ बाप रे जकरा मुँह नहि कान हैं से हमरा कहत हैं अच्छा अच्छा आहाहाहा। ए पहिने से व्यवस्था भऽ गेल छै आब तऽ हमरा किछु नहि करऽ पड़तै खाली लाठी चलबऽ पड़तै ए, ए, ई करियौ हैं पूरा गाममे सबके कि हमरा जे सास ससुर मिल कऽ मारैया ए गई गई मरि जो ना बेटा तऽ हमर फौजमे छै कहबै कतौ पता नहि छोड़ि कऽ भागि गेलौ तोरा से नीक घरवाला भेटल हेतै भागि गेलै हँ आ बेटाके दोसर बियाह कऽ देबै हूँ? मरि जो मरि जो हँ? कनि हैं? हैं? हमरा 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 कहत हैं? बाप रे बाप हैं? जा जा दांत वाली हुआ आँख वाली हुआ ये हाँ हमरा माथा घूमऽ लागल है धान पिटैत पिटैत तऽ चलि गेलियै कहीं हम बार्निश घोर के पिए अहाँ के तब तक मसाज करै छी की सुनू ना ओ दांत वाली नहीं खा हाँ बाप रे बा जेना होइ छलै कि ओकरे कोखिसँ जनमल छै ई हैं? हमरा कहै छल कक्का पहिने कक्का कहलक आ तब कहैया आ पुतोहके जे मारै छथिन ओ अपना ससुरो के कक्का कहै छै हैं? ससुरो के पता नहि संयो के कक्के कहै छथिन हैं? कहू तऽ कहू हम की छलै ओ बहुत पता से न पहिने बाज रे हमरा मिरचाई देबे एकरे लागल दिया कहै छल जे मारै छियै से लाज नहि होइया हैं? कहू तऽ बेटाके पता चलतै तऽ ए कहलकै जे आ, दे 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 दे। मन लगै छ हैं? ओहन ओहन मौगी जब तक तू कहलही नहीं तब तक तू घर के फटका जानलै केना हमरा ओही दिन शक रहे हम तऽ गलती कैली ना तऽ अंगने में पटक पटक ओकरा धोती लगा देने थी पकड़ छै एना नहीं होतो एना नहीं होतो देखी दुइए टा छौ हाँ या तऽ तू अपने कही जे हम नहीं रहब घर में हाँ चलि आ जो। तो चलि जो हाँ जिंदगी बचि जेतौ हाँ आ नहीं तऽ जे अहाँ कहै छियै से मानि लू हाँ बस बाप भाई के फोन कर हाँ। बुझले हाँ। आ कही जे हमर बचल खोचल छी से लके चलि एतौ की? हाँ। नहीं सुनाई दै छौ? कान उखड़ लियो, कान उखड़ लियो गई, कान उखड़ लियो, नहीं सुनाई दै छौ? हाय ओना नहि। नहीं सुनाई दै छौ, नहीं सुनाई दै छौ, नहीं सुनाई दै छौ। नहीं सुनाई दै छौ तोरा? चलो। ऐ की चल, छोड़ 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 छोड़। बाबू, की की करै छथि? पगला गेला कि तोहर दिमाग में खराब भ गेल? अखन तऽ नहीं आबै वाला छै। हाँ? बौआ चलि। एक फौजी वाला के my बाप होके तू ओकरा पत्नी के साथ ये अथी कर छ? लाज शरम कथी नहीं होई है? कनि गुस्सा आबि गेल छलै, गारि पढ़ि पढ़ि देने छल। अच्छा, गारि पढ़ि देलकै। हाँ, आहा, अहाँके तऽ कम से कम सोचे के चाहिए, एको बेर कहै के चाही फोन कऽ के, जेहन दिन एहन राति हमरा साथ बीत रहल है। तोरा सबके कारण, तोरा सबके कारण एक रुपया हम एकरा नहि बेचारी के भेजबै छलियै वहाँ से। सबटा रुपया तोरा दुनू के खाता में भेज छल के दुनू ऐ समझ करिया छर मर करिया। अब तेकर सजा तू ही दऽ रहल छ। काहे चलो ना के हैं गाइडे न पढ़ल के आ नहीं मारियो हैं आ तब मारल मारलिए। हां हैं। बाकी पैसा मनसा के मांगे छलियै? हमे मांगे छलियै कि तो मांगे छलियै? बस, बहुत भऽ गेलौ। आइ के बाद तोरा दुनू के एगो रुपया नहि देबो खाय लए। हम जतऽ ड्यूटी करै छी ओते हम लऽ जाइ छी बॉर्डर पर, ओते पर हम दुनू प्राणी रहब। तू दुनू अपन ढेला फोड़ फोड़ खैया, चल। लके चलि जेतै तऽ पाइ कौड़ी नहि देतै। देते। सुन ना बाबा, जे सुन घरमे ना। हेतै, जतन घरमे गलती हम रहिके भेलै। कथी करबै? गलती भेलै। कोनो कोनो मौगी सब चढ़ा बढ़ा देने छलै कि पुतोह देखऽ मे नीक नहीं है, जैसा करना हो रहे दहेज वाला पाइ से नहीं देलक। तू दहेज लऽ के कथी करती घी में? हमरा ओते सैलरी मिले, तू हमरा कहिते एक बेर, 50,000 रुपया हम तोरा दऽ दितियौ। कहलियै घर हैं? द्वार बना। नहि होतौ तऽ हम ऋण उठा के तोरा दितियौ। अब जे भेलै से भेलै, हमरा माफ कऽ दिअ। हमरा दुनू प्राणी के आब एहन कहियो नहीं होत। चल चल बेटा, गलती भऽ जाइ छै ककरो। गलती हो गेल। हिनका सबके हाथ माफी मांगे वाला नहि छै, आशीर्वाद देले छै। माफी तऽ हमरा मांगे के चाही। हमर बाप रुपैआ नहि देलकै, तें नहि खातिर एते हमरा दशा केलखिन। देखियौ, पाइ रुपैआ कोनो चीज छै? हमर सबके मती मारल गेल छलियै। चलू घर चल, चल घर चल। चल बुआ, घर चल।